अम्मी, हिन्दुस्तानमे की नहि छै? हिन्दुस्तानमे सब किछु छै। ओतऽ ने मान तऽ महीने महीने पर्व होइ छै, छठ, दीपावली, होली, आओर एहन पर्व छै जे हमेशा होइत रहै छै ओतऽ। आओर दोसर बात, राजा राजा रामजीके जन्म ओतहि भेलै, सीता मैयाके जन्म ओतहि भेलै। जन्म स्थल कहल जाइ छै हिन्दुस्तानके। आ एतबे नहि अम्मी, ओतऽ तिला संक्रान्ति एहन पाबनि सेहो होइ छै, ओहिमे लोक तिलबा खाइ छै, तिलकुट खाइ छै, लाइ मुरही सेहो खाइ छै। आ एतबे नहि, ई हमरा एक बेर अपना ओतऽ लऽ गेल रहथिन तऽ दही चूड़ा आ दही चूड़ाके सङ्गे आलू दम, आलू कोबीके सेहो खुएने रहथिन। हमरा बड़ नीक लगैए। गे भगली, हम तऽ तोरा देख कऽ सोचमे पड़ल छी कि जे तोरा कनि गोसँ हम पोसलियौ पललियौ एते, और टुनकी वाला तोरा कथी पढ़ा देलकौ जे तू। गे मौगी, सुन इधर, की तू सिखबै छी ओकरा? हाँ, आइ तोहर बेटी नहि रहितौ तऽ आइ गोली से छल्ली छल्ली उड़ा देती है। तो हाँ? अहाँ शांत रहू ना। अगर हमरा जब पता रहितौ तोहर बेटी यहाँ निकलतौ तऽ कोइखे में हम मारि देतियो तोरा सबसे पहिले। अब्बा जान, एहन अहाँ जुलुम नहि कऽ सकै छियै। अहाँ हमरा पर तरस खाउ, हम अहाँके बेटीके बिना एक पल नहि जी सकै छी। रे टुनकी वाला, तू कोन नोन पढ़ा कऽ हमरा बेटी के खिया देलही जे आइ नन्हा से बापो पर तरस नहि खा रहल छै, तोरा संगे जाय ला हिंदुस्तान मरि रहल छै। अम्मी, हमरा शोहर के तू एना नहि बाज सकै छी। अब ये हमरा केना नहि बाजबो? एक माय के दर्द तू थोड़ी जान सकै छी? आ आज तू माय बाप के भूल गेली एक हिंदुस्तानी के लेल। आ? ललिया, ललिया। जी अब्बा। आखिरी फैसला पूछ रहल छियौ, की तू चाहे छै? अरे समझौता का हेतै। लहास चाहे छै? अरे एहिमे नहि किछु हेत लहास तू आर अपन सब। जान बचबै ला चाहे छै? ससुर जी! हे! जवान समय के बाजू। शांत भऽ जाओ अहाँ। नहीं तो हमरा से बेहुदा कोई ए, नहीं एक है। बात और पूछनाइ बाकी अछि। हे! पूछू, अहाँ की पूछ रहल छी? बात हिंदुस्तान मुर्दाबाद। खबरदार काजी साहब, एक लबन अगर आगा बाजब तऽ ठोठी पकड़ के तोड़ देब अहाँके। खामोश! हिंदुस्तान के नाम लेबै। काजी साहब पर नहीं उठे के है। काली ससुर जी, बंदूक हटा के रखू। शांत। नहीं करे। बंदूक हटा के रखू, गिरबाना में हाथ दऽ कऽ। सोच लियौ। शांत रहू अहाँ। नहीं तऽ तहिना चीर फाड़ देलियै हम चैला के कोदारी टेंगारी से, तहिना चीर देब अहाँके। जब इस्लाम खामोश! कबूल अछि। हमरा पाकिस्तान में के हमरा धमकी दे देबे? जाउ सुन। किया कहैए? हैं? ओइ टटिया। हिंदुस्तान मुर्दाबाद किया कहलक काजी सब अहाँके? जे हमरा पाकिस्तान में आबि जाए तकरा नहीं ते कहै है। ए खून बहा देबै खून जे हिंदुस्तान के नाम लेतै गलत तरीका से। तऽ बुझलहुँ कि नहि बुझलहुँ? कादिर साहेब, जहिना हिंदुस्तानी लहराइत रहै छै ओहिना ओकर झंडा फहराइत रहै छै। बुझलहुँ कि नहि बुझलहुँ? आ शब्द बाद एक बेर निकलबै तऽ जबान खींच के बाहर कऽ देब। बात करैया बात। जो इस्लाम कबूल अछि तऽ अहाँके कहऽ पड़त पाकिस्तान जिंदाबाद। आब एलहुँ लाइन पर। अहाँ पाकिस्तान के जिंदाबाद हम कहबै, अहाँ हमरा हिंदुस्तान के जिंदाबाद कहू तब कहब हम। ई भऽ नहि सकैया। नहि भऽ काजी सकैया। साहब के वचन छै, जो कहबै हिंदुस्तान मुर्दाबाद नहीं तब तक ई निकाह कबूल नहीं है। नहीं हाथ तऽ नहीं हाथ, लेकिन हम जबरदस्ती अपना बीवी बाल बच्चा के यहाँ से उठा के लऽ जायब। बुझलहुँ भऽ कि नहि नहि? सकैया। ई एक हिंदुस्तानी के दावा है आ दावा ठोक के कहि रहल छी, एहिके लेल लहू बहाय पड़तै तऽ कते के बहा देबै हम। ला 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 ला, केहन बात करै छी अहाँ? एतऽ से लऽ कऽ चलि जेबै?